दुनिया ने मेरी बुलंदियां देखी मगर किसी ने मेरे पाँव के छाले नहीं देखे। ई लाइन जहन कपिल शर्मा शो मे खान सर कहै छथिन तऽ सच कहू तऽ आँखिसँ आंसू जकाँ आबऽ लगै छै आदमीके। रियलीमे स्ट्रगल एकरा कहै छै। कपिल शर्मा शो मे जहन खान सर पहुँचलखिन, हरेक बिहारवासीके सीना चौड़ा भऽ गेलै। आब बिहारके एहि दुआरे कहै छी, हमर एखन राज्यके नाम बिहारे यऽ, ठीक छै? तऽ बिहारसँ छियै तऽ बात कइए सकै छियै, ओहिमे कोनो रोकथाम नहि छै। तऽ सबसँ बड़का बात छै कि कपिल शर्मा शोमे अहाँ हरेक एपिसोड देखैत हेबै कि बड़ा कॉमेडी होइ छै, बड़ा कॉमेडी होइ छै, बड़ा कॉमेडी होइ छै, लेकिन एतेक सीरियस, एतेक मोटिवेशनल एपिसोड आइ तक नहि भेलै शायद। हमरा लागैए कि पूरा व्यूअरशिपके रिकॉर्ड तोड़ि देलकै कपिल शर्मा शोके एखन तक। किया? तऽ एकटा बिहारी पहुँचलै ओतऽ। ओ बिहारी जे छै, ओ कोन बिहारी? कोनो मतलब ई नहि छै कि बचपनसँ ओकर पास सब किछु, बहुत सारा चीज छलै आओर मतलब तऽ अपना पर शो ऑफ करलै। नहि, ओ बिहारी जे ग्राउंडसँ उठि कऽ कपिल शर्मा शोमे पहुँचलै आओर हमरा लागैए कि ओ मोमेंट जे छै, हरेक बिहारीके लेल बहुत प्राउडके मोमेंट छलै। खान सर रियलीमे बहुत स्ट्रगल कऽ कऽ अपन ई मुकाम तक पहुँचलखिन हँ। अखन बहुत सारा चुटपुटिया पत्रकार सब जे छै, खान सर गरिया रहल छै, खान सरके अंत सेहो कहि रहल छै। बड़ा विरोध भऽ रहल छै बिहारमे। इएह तऽ छियै अपन बिहार। टांग घिचनाइ, ई टांग घिचनाइ कहियो नहि जा सकै छै। तहन जहन खान सर कतेक आदमी सब एतेक नीक एपिसोड ओकरा टांग घीच सकै छै, ओहिमे सँ आदमी कमी निकालि कऽ, हम तऽ कुंदन झा छी, एखन तक ओकर खान सरके 0.000000000 0 आओर जीरो बहुत सारा लगा दियौ, 0.1% नहि छी, ठीक छै? तऽ अहाँ सब समझि सकै छियै कि मतलब हम कते प्राउड फील कऽ रहल छी। ई एपिसोड रियलीमे अहाँ सबके देखबाक चाही। सोनी लिव पर देख सकै छी, ओना फेसबुक पर कतहुसँ कतहु अपलोड भऽ जाइ छै, कतहु अहाँ देख सकै छी, लेकिन ई एपिसोड हरेक बिहारवासीके, हरेक मैथिलवासीके देखबाक चाही। जाहि हिसाबसँ खान सर जे ओ एपिसोड देखलकै, जे भी देखलकै, बहुत बड़का मतलब फैन तऽ ऑलरेडी हमसभ छलहुँ, पूरा दुनिया खान सरके ओहिना इंडियाके सबसँ पैघ यूट्यूबरमे हुनकर काउंट होइ छै। तऽ सैल्यूट करै छी खान सरके। खान सर, अहाँ हरेक बिहारीके सीना जे छै पूरा चौड़ा कऽ देलियै। हरेक मैथिल समाज जे भी देखैए अहाँके, सबके सीना चौड़ा कऽ देलियै। अहाँ जे कपिल शर्मा शोमे गेलियै, अहाँ कपिल जकाँ नहि बात करऽ लगलियै। जे खान सरके हमसब यूट्यूबपर, फेसबुकपर स्क्रोल करैत करैत वीडियो आबि जाइ छै, उएह खान सरके कपिल शर्माके शोमे देख लगलै कि कपिल शर्मा शो नहि चला रहल छै, लगै छलै खान शो जे, खान सर जे छथिन, ओ शो चला रहल छै। ई एकटा बिहारीके पहचान होइ छै, जतऽ जाइ छै अपने जकाँ माहौल क्रिएट कऽ दै छै। तऽ सैल्यूट खान सर, अहाँ बहुत बढ़िआँ काज कऽ रहल छी। यदि अहाँ तक हमर ई वीडियो पहुँच जेतै गलतियोसँ, एना एकटा वीडियोके 1 मिलियन व्यू भेलै हँ, अहाँ सबके लेल 1 मिलियनो किछु नहि छै, तऽ मतलब 1 मिलियन व्यू भेलै, अहिना किछु केओ कऽ देलकै शेयर, फेर अहाँ लग पहुँच गेलै, तऽ हाथ जोड़ि कऽ प्रणाम। अहिना बिहारके नाम जे छै अहाँ ऊँचा करैत रहू। आओर एकटा चीज बता दै छी, बहुत कहल जाइ छै ने इंडियामे मुस्लिमके मौका नहि भेटै छै, अहाँ खान सरके देख लियौ। नहि समझमे आयल? अखन इंडिया आओर श्रीलंकाके मैच चलि रहल छै। तीनू जे फास्टर बॉलर छै इंडियाके, मोहम्मद सिराज, मोहम्मद शमी आओर उस्मान खान, तीनू मुस्लिमे छै। तऽ भारतमे हिन्दू मुस्लिमके कहानी खतम करल जाय। जय मिथिला, जय मैथिली। आओर बस एहिना नीक लागत तऽ शेयर कऽ दियौ, सभ केओ शेयर कऽ सकै छी।